जय मिथिला पूजा। मिथिलाके धरती पर आ गाँव गाँव ठण्डके महिनामे सागके बहुत महत्व छै। अहूँ सब देश विदेश हैब तऽ साग, अहूमे साग खेसारीके साग, सएह ने? की मनोज बाबा, की यौ? एक नंबर खेसारी साग खायमे लगै छै। कनि देखेबै साग, कनि जे तोड़ल यऽ। आ देखियौ साग की घर लेल रखै कतऽ छियै? देखियौ खेसारीके साग छै, सुन्दर सुन्दर। आ देखियौ ई खायके चक्करमे गमछासँ झाँपने छथि। कमेंट्स कऽ कऽ कहब केहन खेसारीके साग आ भक्खा सेहो खायल जाइ छै। देखियौ ई खेसारी छै, बड़ी जोरगर छै यौ मनोज बाबा। की ठीके छौ, होइते छै एक नंबर खेसारी साग। हँ, एक नंबर होइते छै। एक नंबर होइ छै। लगातार तोड़ै छियै। अकेले खेबै यौ? ए, सब गोटा खेबै की। आँय? सब गोटा खेबै की। पूरा मिथिलावासीके खुएबै? हँ, तऽ खा सकै छह। आँय? ओतऽ तऽ खा सकै छह सब आदमी। सब आदमी? हँ। खुएबै? हँ हँ। आ सब आबि जायत तऽ अहाँ ई नहि ने कहबै नहि तोड़ऽ देब? नहि नहि, तोड़ि कऽ लऽ जाब आ तोड़ियो देब। आँय? तोड़ियो देब। देख लियौ मिथिलावासी की कहै छथि। कनि मुँह उठा कऽ देखा कऽ कहियौन की कहलियनि हँ। तोड़ियो देब आता तऽ। आँय? तोड़त आ तोड़ियो देबन। कथी देह तोड़ि देबै? नहि नहि, खेसारी साग तोड़ि देबन, भक्खा खा। अहाँ कहै छियै तोड़ि देबै। मूड़ी, खेसारी के मूड़ी तोड़ि देबन। आइ काल्हि जमाना छै, लोक कहै छै लोकोके लोक तोड़ि देबऽ, तऽ अहाँ कहै छियै तोड़ि देबऽ। कहितियै ने साग तोड़ि कऽ देबै। हँ, सएह कहै छै, आँय? तोड़ियो देबन, खेसारी साग तोड़ि देबन। तोड़ि देबनि। हूँ हूँ। लेकिन अपन तोड़ल लऽ जेबै घरे? अपन तोड़ल तऽ स्वाभाविक गप छै जे घरे लऽ जेबै। हूँ। ई कनिया है तऽ असाममे जे साग तोड़ि कऽ लायत आ अनका दऽ देबै तऽ ओ फेर की कहत? अच्छा अच्छा, कहि कऽ आयल छलियै ने? हँ हँ, जे जाइ छी खेसारी साग देखियौ तोड़ऽ केना लए। टूटैए खेसारीके साग। ई लेडीज तोड़ै छै, लेकिन मदावा भऽ कऽ ई तोड़ै छथि, देख लियौ। कनिया के डरे। आँय? कनिया के डरे। डरे? हँ, जे तोड़ि कऽ लाबे। अरे बाप रे बाप, कनिया के डरे। चोरिया के लइए। आँय यौ, तऽ साग लेकिन खायमे खेसारी सागके से की सब फायदा छै से बतबियौ। बहुत किछु फायदा छै। की सब छै? खायमे चोटगर लागत, रुचि आयत, पाचन शक्ति छै, खून बनायत। बहुत एहिमे शक्ति छै खेसारी सागमे। बहुत शक्ति छै। बहुत शक्ति छै। हूँ। देखियौ, केओ कैमरा पकड़ऽवला नहि छथि तऽ हम अपने बना रहल छी आ वॉइस दऽ रहल छी। देखियौ, देख लियौ खेसारी साग, जिनका खायके मोन हुए ओ आबि सकै छी, तोड़ि सकै छी आ तोड़ियो कऽ देल जायत, सएह ने यौ? हँ हँ। आ देखा दियौ ने दुनू मुट्ठा। तोड़ियो देबन। देख लियौ। खाद खेसारी साग करकरा कऽ। समस्त मिथिलावासीके हूँ हूँ। कहि दियौ, फेर एक बेर आओर कहि दियौ, जय मिथिला। जय मिथिला।